दोस्तों देखिए, ये देखिए बंशीधर चौधरी है। और हंस कैसे, हंस लेकिन हंस कैसे रहे हैं। हरियाणा आया कमाने के लिए बोरा फैक्ट्री में। हाँ, सही बात है दोस्तों। ठहाकान देखिए, इतना ठहाका कितना बुजुर्ग मार रहा है। अब कहीं भी कमाए, कमाने में शर्म थोड़बे लगता है। हाँ। इधर दीजिए, लाइए ब्रश इधर। हम लोग तो पेटे के लिए ना आखिर कहीं भी आए हैं। और आगे कुछ ठीक से नहाइए। भोजन बन चुका है, मुर्गा चावल। हमको भी दीजिए, बरस दीजिए। ठेकेदार को दिखाते हैं, देखिए ठेकेदार को, ठेकेदार को। आ ठेकेदार लिया हमरा कुछ भेज देवे घर पर मर्जन। कितना भेज देते हैं? फिर 15 हम हिसाब करबे। ये देखिए रमन जी यादव है, रमन जी इधर देखिए, रमन जी, रमन जी। एकरा चकाई लए के आए। ये बोरा उठाने में सदिए नहीं रहा। पीछे सोनू सिंह प्रजापति है। हम आए मुंशीगिरी करने के लिए। नहीं नहीं, टाइम निकल जा रहा है। हमको दिखाइए आप। सुनो सुनो, दिखाए। हम आए मुंशीगिरी करने के लिए। क्या वो बोरा उठले? हमरा अरे बाप रे बाप। हमरा लिखे हालत खराब है। बड़ी मजा आया भेला। कहलिए पढ़ तऽ नहीं पढ़ब ले न हो बीच रोड पर। नहीं है यार, किया के जेरे देखनी है तो। अच्छा अच्छा, खुशिया के जरिए देखे थे तो समझो हमें कोई लटपटी है। कम नहीं आना।